तऽ एकादशा दिनके देख रहल छियै एखन साँझ भऽ गेल छै तऽ एकादशा दिनका जे भी घाटपर पोखरि घाटपर जे भी क्रियाकर्म छलै सब किछु भऽ गेलै आओर सङ्गे अङ्गनामे जे छलै ओहो भऽ गेलै आओर पण्डीजी सब जे छलखिन हँ चाहे महापात्र सब छलखिन हुनका सबके जे दान दक्षिणा गाय बाछी बर्तन सब आओर बहुत किछु दान दक्षिणा देल जाइ छै ओ सबटा चीज भऽ गेलै तऽ आब जे कर्ता आओर पाचक छलखिन ओ खाना खा रहल यऽ आओर ओहिके बाद आब साँझ भए गेल छै तऽ हमरा सबके आब जे नोत देने छियै पूरा गाममे तऽ स्त्रीगणे पुरखे नोत छै तऽ आब बस सब्जी सब सब किछु बनि गेलै हँ तऽ भात गरमा गरम बनतै आओर भात जखने एक दू बेर निकलि जेतै तऽ हमरा सब बीझो करा देबै तऽ पहिले स्त्रीगण सब जे रहै छथिन हमरा सबके लेडीज सब हुनका सबके पहिले बीझो करायल जेतै तऽ भोजके भऽ गेलै हँ तैयारी शुरू देख रहल छी कि भात सब निकलि गेलै हँ आओर इम्हर महापात्र सब जे छथिन ओ कर्ता पाचक तऽ खा लेलकै ओहिके बाद महापात्र सब छथिन हुनका सबके बैसा देलियनि तऽ आब हुनका सबके खाना खुएबनि तऽ ई सब्जी बनल छै आओर बहुत रास छै जतऽ हमसब खुएबनि दलानपर ओतऽ सबटा डोलमे भरि भरिकऽ हमसब राखि देने छियै आओर इम्हर पहिले महापात्रके खुआ देबनि हुनका खुएलाके बादे ब्राह्मण भोजन सब हेतै या या स्त्रीगण सबके जे नोत पड़ल छै लेडीज सबके हुनका सबके तऽ खैर हुनका सबके बीझो भऽ गेल छै एम्हर महापात्र सबके बैसा देने छियनि अङ्गनामे हुनका सबके खाना आब शुरुए होइवला छै तऽ सबटा डोलमे लऽ जाकऽ सबटा हुनका सबके दऽ रहल छियनि खाना आओर ई लड़का सब छै जे सब बँटतै बारिक सब जकरा बारिक कहै छियै हमसब तऽ बच्चा सब नया नया सब छै तऽ इएह सब बँटतै आओर इम्हर तरुआ सब किछु सेहो छै तऽ तरुआमे कुम्हर छै आओर बैगनके तरुआ छै ई साग देख रहल छै साग भूजल छै आ सङ्गे अजुका भोजमे जे भट्टा अदौरी छै पापड़ छै आलू गोभीके सब्जी हेतै दही बड़ी ई बड़ी छियै तऽ इएह सब होइ छै तऽ आब बस किछु देरमे शुरू भऽ जेतै तऽ हमरा सब एखन इम्हर एहि अङ्गनामे खाना बनि रहल छै आओर पूरा लड़का सब तैयारीमे छै कि किनका की परसैके छै तऽ सबटा हिसाब किताब जिनका जे जिम्मेदारी देल जेतै ओहि हिसाबसँ बाँटल जेतै तऽ ई अङ्गना छियै हमर ई हमर घर छियै ई महापात्र सब छथिन तऽ हिनका सबके खाना खुआएल जाइ छै हिनका सबके खाना खुएलाके बादे ब्राह्मण भोजन सब हेतै ई सब आब देखियौ 10-15 मिनटमे ई सब खाना खा लेथिन तऽ खाना खेलाके बाद उम्हर बिझो से आब चलि गेलै करबै लए तऽ देख रहल छियै स्त्रीगण सब से आबि गेल छथिन अपन पारस लै लए जिनका घरमे जे छथिन जेंट्स छथिन तऽ वएह लै लए आबि गेलखिन पारस अपन लेडीज सबके बाँकी जेंट्स सब जे छथिन लड़का सब जे छै ओ सब तऽ अपन खाना खाइ लए एथिन तऽ सबके अपन अपन बर्तन सब लऽ कऽ सब गोटे आयल छथिन आओर बर्तनमे जिनका जे सामान एतऽ जे बनल छै खाइ लए भात दालि सब्जी सब तरुआ सब पापड़ चिन्नी दही जे भी छै सब किछु पर देख रहल छियै बर्तनमे लऽ लऽ कऽ सब गोटे जा रहल छथिन तऽ घर पर खेथिन तऽ आब इम्हर जखने ई सब भऽ जेतै तखने जेंट्स सबके से बिझो करायल जेतै तऽ ओ सब एथिन आओर ओहिके बाद ओ सब खेनाइ शुरू करथिन तऽ फिलहाल एहिमे कनि आधा पौन घंटा टाइम लगतै किएकि बारी बारीसँ सब गोटे एथिन लऽ कऽ जेथिन तऽ फिलहाल हम तऽ अपने काजमे बिजी छियै तऽ ओतेक प्रॉपर वीडियो नहि बना पबै छियै चलू स्त्रीगण सबके भऽ गेलै आओर जेंट्स सबके बीझो भऽ गेलै ओहो सब आबि रहल छथिन जेनाकि अहाँ सब वीडियोमे देख रहल छी तऽ धीरे धीरे एथिन 10-15 मिनटमे पूरा गामके लोक सब आबि जेथिन किछु रहतै तऽ ओ 2-3 तोड़ चलै छै तऽ फिलहाल ई पहिलुक तोड़ छियै तऽ लोक सब आबि रहल छथिन आब हिनका सबके बैसा दै छियनि तऽ लोक सब बैस रहल छथिन जेनाकि अहाँ सब देख रहल छियै आओर खाना भऽ गेल छै शुरू तऽ हमहूँ बहुत परसि देलियै हँ आओर कहलियै कनि अहाँ सब लए वीडियो बना दै छियै आओर फेर शुरू कऽ देबै काज किएकि काज अपन घरके काज छियै तऽ काज तऽ सबसँ पहिले जरूरी छै तऽ ओतेक प्रॉपर हम वीडियो बना नहि पाबि रहल छियै लेकिन तैयो कोशिश करै छियै कि थोड़ बहुत वीडियो बना ली खाना भऽ गेल छै शुरू देख रहल छी जेना किछु आदमी जे पाहुन परख सब छथिन ओ सब बैसल छथिन लड़का सब आओर हमसब पूरा बैठ रहल छी तऽ वीडियो बाँकी अहाँ सब देखिए रहल छियै वीडियोमे कि खाना शुरू भऽ गेल छै। सामने सामने भैया और बोलियो ने तऽ एक तोर भऽ गेलै आओर पात सब उठा रहल छथिन ओम्हर बीझो करबै लए सेहो चलि गेलै तऽ फटाफट जे किछु आदमी सब बचल हेथिन ओ सब फेरसँ आब आबि जेथिन तऽ ई 2-3 तोर चलतै ओहिके बाद हमसब खाना खेबै तऽ चलू ई दोसरो तोरके आदमी ई तेसर तोर छियै तेसर तोरमे ई सब खा रहल छथिन ओहिके बाद हमसब अपने सब खेबै बेसी आदमी किछु बचल नहि हेथिन। ओहिके बाद जे बचल खुचल आदमी सब हेथिन सब ओहि तोरमे खा लेथिन। चलो वीडियो के एते एंड करै छी। अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करियौ।